जनमंच में अमित ठाकुरक नमस्कार। सीमांतकृत समुदाय खास कऽ कऽ दलित वर्गके समस्या पुस्तोसँ यथावते रहल छै। नेपाल सरकार शुरुआतेसँ सर सफाइ लगायत ड्राइवर इत्यादिके सेवा सुविधामे सीमांतकृत वर्गके भर्ती करै छलै। सरकारी जागिरमे अधिकांश दलित समुदायसँ प्रतिनिधित्व करैत पहुँचै छलाह, लेकिन विगत किछु वर्षसँ ई कटौतीमे आबि रहल छै। एहिके अलावा भी दलित समुदायके रोजगारी लगायत अन्य क्षेत्रमे बहुते समस्या सब भोगऽ पड़ि रहल छै। एहिके लेल केना कऽ कऽ समाधान हेतै, एहिके प्रयास स्थानीय सरकार, प्रदेश सरकार केना कऽ रहल छै, एहि बेरके जनमंचमे हमसब इएह विषय पर बहस करऽ जा रहल छी। बहसमे हमरा सबके साथमे छथि प्रदेश नंबर 2 के आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेंद्र कुमार यादव जी, गणेशमान चारनाथ नगरपालिका के उप प्रमुख मीना कुमारी यादव जी, दलित समुदाय के अगुआ इंद्रजीत मेस्तर जी। बहस के शुरुआत हम मंत्री जी से करऽ चाहब। मंत्री जी, प्रदेश सरकार के तहत दलित समुदाय के खास कऽ कऽ रोजगारी के क्षेत्र में की योजना सब आबि रहल छै? देखियौ, दलित समुदाय राज्य द्वारा उपेक्षित छै। हमसब जखन रोजगारीके बात करै छी तऽ रोजगारीसँ पहिने दलित समुदायके खास कऽ कर मुसहर, डोम, दुसाध, हलखोर सबके अहाँके बहुत बड़का विभेद भऽ रहल छै। 75% ई समुदाय सबके नागरिकते नहि छै, ई समुदाय नागरिकता विहीन छै। जखन एहि समुदायके नागरिकते नहि भेटल छै तऽ एहि समुदायके रोजगारी ने पहुँच तऽ दोसर चरणके बात छै। पहिले तऽ एहि देशके नागरिकी होइ पड़लै तब ने ओकरा सबके रोजगारी भेटतै। तऽ एकरा सबके रोजगारिएसँ ई सब वञ्चित छै। काल्हि खना एकटा हम कार्यक्रममे गेल रहियै, हुनका सबके हम जानकारी करेलियै कि नेपालमे मुसहर समुदायके 3 लाख जनसंख्या छै, जे अखनके हमरा सबके तथ्यांक देखा रहल छै, जनगणना अनुसारके ओकर तथ्यांक छै, मुदा ओकरा सबके सही जनसंख्या अहाँके 12 लाख छै नेपालमे। तऽ देखल जाय तऽ 75% जनसंख्याके नागरिकते नहि छै। ओहिने ठीक वही किसिमसँ डोमके, मुसहरके, दुसाधके, हलखोरके 80% आदमी सब जे छै नागरिक जे छै नागरिकता विहीन छै। ताहि दुआरे सबसँ पहिले एहि समुदायके नागरिकता भेटबाक चाही। ओहि प्रति प्रदेश सरकार प्रतिबद्ध भऽ कऽ संघीय सरकार जोड़े अहाँके संघर्ष करि रहल छै। आब चलि एलै रोजगारीके बात। जखन रोजगारीके बात अबै छै तऽ हमसब जनै छियै अहाँके देखल जाय तऽ अखुनता 80%सँ बेसी बेमारीके कारण कमजोर सर सफाइ छै। आओर सर सफाइने काम करऽवला अहाँके कोनो समुदाय सब छलै, ओना सब समुदायके सर सफाइने काम करबाक चाही। हरेक वर्गके कर्म प्रधान होइ छै, जातिके हिसाबसँ कोनो कामके नहि बाँटबाक चाही, लेकिन सर सफाइने केकर सबसँ बड़का योगदान छलैए तऽ अहाँके डोमके, एहिठाम अहाँके मेस्तरके, हलखोरके। मुदा एहि समुदाय सबके अखुनतो जे देखबै तऽ आब थाइ नौकरी नहि छै, ओकरा सबके करार ने डेली वेजपर ओकरा सबके अहाँके भरना करै छै आ ओकरा सबके श्रम शोषण करल जाइ छै। ताहि दुआरे प्रदेश सरकार आब कानून लाबि रहल छै आओर कानून लाबि कर जनसंख्याके आधार पर जेकर जते जनसंख्या छै ओकरा ओहिके हिसाबसँ हरेक तह तबका हरेक निकायने ओकरा अहाँके नौकरी भेटबाक चाही, से कानून प्रदेश सरकार बना रहल छै। आ ओहि कानून अनुसार अहाँके डोमके, दुसाधके, मेस्तरके, हलखोर सबके अहाँके पहुँच प्रति प्रदेश सरकार गंभीरतापूर्वक अगाडि बढ़ि रहल छै। स्थानीय तहमे कर्मचारी भरनामे दलित समुदाय सबके लेल गणेशमान चारनाथ नगरपालिकाके तरफसँ किछु खास भऽ रहल छै? की की योजना सब छै? स्थानीय तहमे खास कऽ कऽ दलित समुदायके जेना खास कऽ कऽ भेलै मुसहर, डोम, महरा, खास कऽ कऽ विभिन्न जनजाति सबमे खास कऽ कऽ हमरा सबके गणेशमान चारनाथ नगरपालिकामे जे सबसँ पहिने अखनी मंत्रीजी कहलक नागरिकताके समस्या, नागरिकतोसँ बेसी समस्या अखनी हम देखै छी जन्म दर्ताके समस्या, महिला सबके विवाह दर्ताके समस्या। आ विवाह दर्तासँ पश्चात नागरिकताके समस्या होइ छै कि सबसँ पहिने तऽ हमरा समस्या हम देखैत रहै छी कि दलित बच्चा सबके जे छात्रवृत्ति सब पाबैके लागि हुनका सबके एकदम आक्रोशित रहै छै। हुनका सबके जन्म दर्ता नहि रहै छै तऽ एडमिशन से आओर छात्रवृत्ति सबसे वञ्चित रहै छै। आ दोसर फेजमे महिला सबके जे सबसँ पहिने हुनका सबके विवाह दर्ता नहि बन सकैत रहै छै तऽ जन नागरिकताके सेहो समस्या छै। तखनो ओहन किसिमसँ हम खास कऽ कऽ हम अपना नगरपालिकामे बाल बच्चा सबके आओर महिला सबके एकदम हम अपने नेतृत्वमे कार्यक्रम सब जेना क्षमता अभिवृद्धि, महिला सबके बाल बच्चा रोजगारी के क्षेत्र में की भऽ रहल छै अपनेके कहिए रहल छी। एहन जनचेतनामुखी कार्यक्रम सब हमरा सबके प्रत्येक वर्ष चलि रहल छै। हुनका सबके अगाडि बढ़ाबऽके लागि महिला सबके ओहन समस्या देखली तऽ हमरा जे सहयोग करऽ पड़ल अपना अपना ठाउँसँ सब जना सहयोग कऽ कऽ ओहन अखन तक लिए हमसब सहयोग पुरियाबिते अबै छी। आ रोजगारीके विषय कहबै तऽ खास कऽ कऽ अखनी सबसँ बेसी सर सफाइमे जे जाति विभाजन जेना केने जेना हमरा लगे ओहन विभाजन नहि करऽ चाही, कैलाकि श्रम कऽ कऽ कमा कऽ सब जनाके खाइ चाही, ओ उचित है। तऽ हुनका सबके बेसी हम देखै छी जे कुचिकारमे हमरा सबके नगरपालिकामे छै तऽ डोम मात्रे छै आ मुसहर छै, तऽ हुनका सबके जे काम अनुसार हुनका सबके इनाम होबऽ चाही से एखन तक नहि भेल छै। हुनका सबके हम पहल मिला रहल छी कि कम्तीमे प्रदेश सरकारसँ ओहन कार्यविधि सब बनाकऽ हमरा सबके स्थानीय सरकारमे दौ तऽ हमसब हुनका सबके जे श्रम हुनका सबके होइ से काम अनुसार रोज नहि हुनका सबके पाबि रहल छै, बड़ बहुते न्यूनतम हुनका सबके छै। ओहि दुआरे हमसब स्थानीय सरकार हमसब मद्देनजर राखिकऽ हुनका सबके काम रोजगार हुनका सबके केना दियाबऽ पड़तै, खास कऽ कऽ महरा मुसहर डोम सबके हुनका सबके हमसब मिला रहल छी। एखन तक ले हमरा सबके सब रोजगार पहिने छै, अनि जे साथी सब छुटल फुटल छै हुनका सबके हमसब समावेश कराके हमसब ओहन जनचेतना अभिमुखीकरण कार्यक्रम हमसब सेहो चलाबि रहल छी। इंद्रजीत जी, अहाँ सबके रोजगारीमे खास कऽ कऽ सबसँ प्रमुख समस्या की रहल छै? की छै मेस्तर समुदाय सब जे है ने अहाँके सर, ओ एहन काज कर रहल है ने जे समाज ओकरा स्वीकार नहि रहल है। सर सफाइ काज कर रहल है, तहूमे अहाँके सुबह 4 बजे 5 बजे जा ठारमे एहन जा ठारमे जे मतलब दोसर कर्मचारी ओहि ठाम पर नहि पुगि सके तेहन ठाम पर ओसब पुगिके काज कर रहल छै, सर सफाइ काज कर रहल छै। आ ताहिके बाद भी अहाँके लगभग 53 54 मे एकरा आरके नियुक्ति दरबन्दी काटि देलकै। दरबन्दी काटिके एकरा आरके डेली वेज करारमे रखै छै। करारमे रखलाके बादमे भी ओकरा आरके कथी जे तलब जे सरकार तरफसँ तलब अबै छै ने ओ तलब नहि दै छै। एक ई भऽ गेलै। दोसर बात कथी करै छै ओकरा आरके हेब्बो बड़ करै छै कि अहाँके करार आ जलाधारीके नौकरी रहै छै, कहै छै जख कखन मन होतै तखन हम तोरा आरके हटा देबै। ओकरा आरके हेपै छै, ओहि अनुसारसँ ओकरा आरके काजो लेकिन बहुत कराबै छै, जेनाकि सर सफाइके काज कराबै छै, मालीके काज कराबै छै, अहाँके कार्यालय सहयोगीके काज कराबै छै, कपड़ा उपड़ा धोअबै छै, विभिन्न किसिमके ओकरा आरसँ काज करबाबै छै। यदि तू सब ई सब नहि करबही तऽ तोरा आरके हम हटा देबौ, तेहन किसिमके ओकरा आरके कहल जाइ छै। लेकिन काज देखल जाउ तऽ मानि लियौ कि समाजमे एहन काज करि रहल है कि दोसर लोक ओ चीज नहि कऽ सकै छै तेहन काज कऽ रहल है। लेकिन एकरा आरके एकदमे विभेद कयल गेल छै सरकार तरफसँ, राज्य तरफसँ। अभी हमरा आरके लगभग 2 साल भऽ गेलै प्रदेश सरकार अयलासँ, अभी तक हमरा आरके मेस्तर डोम समुदायके विषयमे कोनो एहन योजना या कार्यक्रम नहि ला सकलियै कि ई चीज हम देख रहल छी। हमसब हुनका आरके वोट कऽ के जिताके पठेली, लेकिन हमरा आरके हमर समुदाय आरके लेल कुछो नहि ला सकलकै। बड़ा दुखके बात छै सर। ठीक छै, सहभागीमे आबऽ चाहै छी। आब जिनका प्रश्न होइ से कृपया हाथ उठा कऽ अपन प्रश्न राखि सकै छी। प्रथम लाइनमे पुरुष सहभागी। जी, हमर नाम भेल अशोक मेस्तर, जनकपुर धाम वार्ड नंबर 1 में घर भेल। हम देख रहल छी सर बहुते योजना कमी कमजोरी, जेनाकि अभीके दौरानमे मेस्तर समुदायके 20-20 बरस 25-25 बरस जते जकल जुआनी रहल तब तक खटबा लेलक, जुआनी कटि गेल लात मारिके भगा देलक, ओकर कोनो अन्त नहि, ओ लास्टमे जाके गिर पड़ै छै, कोनो ओकरा आशे नहि रहि जाइ छै। एहि प्रति सरकार सोचि दो, जाहि संस्थामे काम करै छै सरकारी कर्मचारी बना दो ताकि ओकरो भविष्य बनि जाय। दूसरामे आइ मोटा मोटी 1-1.5 साल भऽ रहल छै, जेनाकि दलितके घर बनाबैके छलैए योजना पास कयने, सब चीज नापि जोखिके लऽ गेलै, अभी तक लए ओसब सुतिए रहल छै, कोनो ओकर चर्चा नहि चलि रहल छै। मंत्री जी, खास कऽ कऽ जॉब सिक्योरिटीके बात एलै, निरन्तरता थाई होबऽ पड़लै आ कतहु ने कतहु पेंशनसँ जुड़ल सेहो बात आबि रहल छै। कैला तऽ भरि जवानी काज रहै छै, ताहिके बाद बुढ़ेस कालमे समस्या आबै छै। प्रदेश सरकारके तरफसँ किछु योजना छै एहि विषयमे? निश्चित रूपमे प्रदेश सरकार अखन जे देखबै तऽ हमसभ विभेद रहित समतामूलक प्रदेश निर्माण करऽ जा रहल छी आ ओहि तहत हमसभ अहाँके कानून निर्माण करि रहल छी। अखुनता प्रदेश सरकार कानून निर्माणके क्रममे छै। विकासके 4टा चरण होइ छै, निर्माण चरण होइ छै, हलचलके अवस्था होइ छै, कानून निर्माण होइ छै आ कानून निर्माण भऽ गेलै तब कार्य सम्पादन होइ छै, तब अहाँके आम जनता ओहि कामके अनुभूति अहाँके पबै छै। तऽ अखुनता प्रदेश सरकार कानून जे बनेलकै तऽ ओहि कानूनमे जकर जते जनसंख्या छै, जेना प्रदेश नंबर 2 ने दलित सबके जनसंख्या 18% छै, तऽ दलित सबके 18% आरक्षण देबऽवला काम कानून ने प्रदेश सरकार ले आयल छै। आब काल्हि खनाके दिनमे 100 गोटाके आरक्षण ने नौकरी हेतै, सिर्फ सर सफाइ ने नहि, हरेक तह तबका ने, ओ बड़का पोस्टसँ लऽ कऽ छोटका पोस्ट तकके किया नहि अहाँके नौकरी होइ, ओहि सब ने 18% दलितके हेबे टा करतै। ई कानून बना कऽ लाबि देलकै प्रदेश सरकार। ई सरकार रहै नहि रहै ओहिसँ मतलब नहि छै, ओ कानून लाबि देलकै। आ ओहिने आओर की केलकै अहाँके देखबै तऽ महिलाके 50% आरक्षण देलकै, जाहि 50% ने अहाँके क्लस्टर वाइज कऽ देलकै। दलितके 18% छै तऽ ओकर 9% यानी कि 100टा ने 9टा दलिते महिलाके वही पद पर अहाँके नौकरी होतै, ओ हरेक तह तबका ने। ताहि ढङ्गसँ कानून प्रदेश सरकार लेलकै आओर एहि कानूनके हिसाबसँ हरेक तह तबका हरेक निकाय ने अहाँके दलितके, जनजातिके, आदिवासीके, सीमांतकृत वर्ग सबके पहुँच होतै आ ओहि अनुसार प्रदेश सरकार काम करि रहल छै, दीर्घकालीन रूपमे काम करि रहल छै। फेरसँ सहभागीमे आबऽ चाहै छी, जिनका प्रश्न होय ओ हाथ उठा कऽ प्रश्न राखि सकै छथि। हमर नाम सुरेश मेस्तर भेल कि हमर घर 1 नम्बर वार्डमे भेल। हम माने नगरपालिकामे बहुत आदमीके देखै छी अपना जातिमे नौकरी करै छै कि है ने, ओकरा एहि तरीकासँ बजा लै छै जेनाकि दीपावली, दशैँ, छठि अलै है ने, ओहि तरीकासँ हुनका खटा लै छै, बहुत प्रेमसँ खटा लै छै। तोरा ई चीज दऽ देबौ कहिके, ई चीज देबौ, ई एना करबौ कहिके है ने। कुछ काम भेलाके बाद हुनका कथी करै छै, जब 10 दिन 15 दिन बीत गेल, ओकर काम जे निभा गेल, तब कथी कहलक ओ आदमी जे बोलू बुआ रे काम नहि छौ आब तोरा, बुझलियै। आब जेनाकि थाइएवला छै तऽ ओहि अगाड़ीमे थाइयोवला नहि बाजि सकै छै, हमरो जाति सब छै ओहिमे थाइवला सब। आब 10 दिन 15 दिन खटा लै छै ओहि आदमीके, हुनकर अपनो बाल बच्चा खटै छै कहिके, ओ आदमी अपनो बाल बच्चाके खटाके, ओ हाकिम रहै चाहे प्रशासन रहै केओ रहै, कहि दै छै कहिके कथी हुनका जे बुआ रे कामे नहि छौ आब ओहिमे। तऽ हमर सबसँ पहिले बात छै कि ओहिमे हमर थाइ कर्मचारियो सब छै जे मेस्तर जाति है ने, हुनको सबके अगाड़ी बजऽ पड़लै। आइके दिनमे देखियौ, एहिसँ पहिले या किछु दिन पहिले एहि नगरपालिकामे बहुत आदमीके घुसेलकै। नगरपालिकामे घुसेलाके बाद अपनेके की केलकै, किछु दिन खटा लेलकै, खटेलाके बाद अपने ओकरा फेर छाँटि देलकै। खास कऽ कऽ स्थानीय तह पर प्रश्न एलै, लेकिन मंत्रीजीसँ ई बुझऽ चाहब, जुड़ि कऽ कनि अबै छै जे प्रदेश सरकारमे आरक्षणके तहत नौकरीके बात एलैए, जेना ओ कहि रहल छथिन जे किछु दिनके लेल मात्रे काज करायल जाइ छै, प्रदेश सरकारके तहत जँ यदि हेतै तऽ हुनका सबके थाइ रखल जेतै या डेली वेज पर केना कऽ कऽ राखल जेतै? एहिठाम देखियौ, अखुनता जे कर्मचारी सबके राखऽके बात होइ छै तऽ अपने सबके जानकारी होइत प्रदेश सरकार करार नहि एकोटा कर्मचारी भरना नहि केलकै। एहि दुआरे नहि हमसब अखन तक करार नहि, खास कऽ कऽ अगर शहीद परिवार बाहेकके देखल जाय तऽ करार नहि हमसब एहि दुआरे नहि भरना केलिए कि आब कानून बनि गेलै, लोक सेवा आयोगके गठन भऽ चुकलै, हमसब कर्मचारी भरना करऽके क्रममे जा रहल छी आओर कर्मचारी भरना जे हमसब करि रहल छी तऽ हमसब आब थाइ रूपमे करी, ओ अहाँके करार अस्थायीके रूपमे नहि, ओकरा थाइ रूपमे कर्मचारी हमसब भरना करी। आओर मेस्तर समुदायके हम की अनुरोध करऽ चाहब कि आब प्रदेश सरकार अहाँ सबके सिर्फ सर सफाइ नहि, कि आब अहाँ सबके एहिठामके प्रदेशके एकटा उच्च स्तरके कर्मचारीके रूपमे देखऽ चाहै छै, ताहि स्तरके अहाँके कानून प्रदेश सरकार निर्माण करि रहल छै। हमसब चाहि रहल छी कि मेस्तर समुदायके जे बेटी सब जे छै ओहो बेटी सब अहाँके एकटा अधिकृत लेवलके नौकरी करै, सचिव लेवलके नौकरी करै, तऽ ओहि हिसाबसँ अपने सब शिक्षा दीक्षा देल जाय। प्रदेश सरकार अहाँके दलित सबके आब उच्च शिक्षा सेहो निःशुल्क करऽ जा रहल छै। अपने सब शिक्षा दियौ आ ओहि अनुसार अहाँ सबके रोजगारीके व्यवस्था प्रदेश सरकार मिलतै आ ओहि ढङ्गसँ अगाडि बढ़ि रहल छै। हमसब विभेद रहित समाज निर्माण करऽ जा रहल छी। उपमेयर जी, स्थानीय तहमे मतलब टेम्पोररी हिसाबसँ राखऽके जेना बात एलैए, गणेशमान चारनाथ नगरपालिकामे की छै स्थिति? एना भऽ रहल छै? जँ यदि बुझऽ चाही तऽ किछु दिन काज करा कऽ ताहिके बाद हटा दियै, डेली वेजे पर छै या की छै व्यवस्था ओतऽ? पहिने डेली यूजमे छलै ज्वालादारीमे, तऽ अखनी तत्काल ज्वालादारी हटा कऽ करारमे नियुक्ति कऽ कऽ डोम साथी सबके कुचिकारमे छै काम केने। आ ओहन यूज किसिमसँ नहि छै काम। पहिने तऽ 3-4 वर्ष पहिनेसँ जे साथी सब काम करै छै, उएह साथी सबके तेना अवधि होइ करारके नियुक्ति थप कार्यपालिकासँ 4-4 महीनापर हुनका सबके थप होइते गेल आ काम काज करिते छै। के कहल जाइ छै जे अधिकार सम्पन्न बना कऽ संविधान एकदम शक्तिशाली बनेने छै जी। थाई नियुक्ति करऽमे की समस्या छै? कानूनी जटिलता छै या इच्छा शक्तिके कमी भऽ गेलै? जी, थाई करऽके लागि तऽ कानूनीय जटिलता छै। कानूनी मतलब संघ सरकारके तरफसँ सहयोग नहि छै या संविधानेमे तेहन की लिखल गेल छै? संविधानेमे ओहन स्थानीय सरकार सबके ओहन जिम्मेवारी नहि पहिने छै। आब स्थानीय सरकार सबके तऽ सिंह दरबार घर घरमे एलै कहि कऽ जेना तऽ हल्ला भेलै, मगर सिंह दरबार काठमाण्डुएमे रहि गेलै आ प्रदेशे सरकार लग रहि गेलै। ओहन किसिमसँ हमरा सबके स्थानीय सरकार सबके ओहन किसिमसँ कार्यभार आइ तक ले हमरा सबके जिम्मेवारी हमसब नहि पहिने छी, ओहि दुआरे अप्ठ्यारो भऽ रहल छै। इन्द्रजीत जी, जेना साथी बात केलखिन हँ जे किछु दिन काज करा कऽ ताहिके बाद समय पर काज करा ली, ताहिके बाद हटा दी, ई कहियासँ भऽ रहल छै? मानि लियौ एखने शुरू भेलैए या शुरुएसँ ई परम्परे बनि गेल छै? हम नहि कहलियै अपनेके जे 53-54 सालमे अहाँके जे दरबन्दी कटलखिन हँ, तबसँ एहने करऽ लगलै कि नगरपालिकामे की करै छलै अहाँके दसैँ दीपावली छठि, दसैँ दीपावली छठिमे अहाँके की करै छलै कि सर सफाइ कर्मचारी आरके रखै छलै। ओहि वक्तमे अहाँके सर सफाइके बहुत आवश्यकता पड़ै छलै, तऽ ओहिमे रखै छलै। दसैँ दीपावली छठि जब खतम भऽ जाइ छलै तऽ ओकरा आरके हटा दै छलै। लेकिन एहिबेर जे की केलकै जे सरकार जे बन गठन भेलै, प्रदेश सरकार गठन भेलै, तऽ एहिमे अहाँके किछु चेंज केलकै। ओना तऽ रखलकै शुरूमे बहुते आदमीके, लेकिन ओ छाँटिके लगभग 50-60 जनाके ओहिमे रखने छै सर अथी नगरपालिकामे। फेरसँ सहभागी तरफ आबऽ चाहै छी, जिनका प्रश्न होइ कृपया प्रश्न राखि सकी। इम्हर महिलाके हाथ उठल छलै शुरूमे देखने। अच्छा, प्रथम लाइनमे महिला। सर, हम दलित छी, महाराज छी। हमरा सुनके बेटा सुनके नौकरी चाकरी न है, जूता चप्पल सियै छै, कहियो दोकान चलै छै, कहियो नहि चलै छै। तऽ हमरा हमरो सुनके अधिकार चाही, हमरो सुनके बेटा बेटीके भविष्य बनऽ चाही, हमरो सुनके नौकरी चाकरी होइ है। हमसब तऽ वृद्धा भेली, कथी कही। हमसब बाल बच्चाके जाँति पीच कऽ कऽ पढ़ेने लिखेने छी। हमरा सबके बाल बच्चाके कोनो उपाय नहि दिहब। घर दुआर टूटि गेल, पुलिस लिख कऽ लऽ गेल, हमरा सबके पन्नियो तक नहि देने हब आ पुलिस अपना हाथे लिख के लऽ गेल हब आ पन्नियो नहि देलक। अखन तऽ एतेक लए चारी लगले हबे। मंत्री जी, दुनू गोटे महिला सहभागी के आशय सबसँ पहिले रोजगार के अभाव आ ताहिके बाद कनिक आवाससँ सेहो जुड़ि कऽ एलैए, की जवाब देबै अपने? एहिने देखबै खास कऽ कऽ हमसभ अहाँके दलितो ने जे बेसी अहाँके समस्या ने के छै, बेसी गरीबके छै आ सामाजिक रूपसँ बेसी बहिष्कृत केकरा कयल गेल छै, तऽ ओकरा सबके अहाँके रोजगार ने केना पहुँच होतै, एकरा सबके अधिकार केना सुनिश्चित होतै, ताहि हिसाबसँ प्रदेश सरकार अगर काम अगाडि बढ़ाबि रहल छै। अखुनते जनता आवास कार्यक्रम कहि कऽ प्रदेश सरकार जे लेने छै, तऽ पहिने की होइ छलैए, हमसब सम्पूर्ण दलित सबके अहाँके आवासके बात करै छलियै, लेकिन कम स्रोत साधन, सीमित स्रोत साधनके कारण हमसब सबके काम नहि करऽ सकै रहलियै, अल्पत्र अवस्था नहि रहि जाइ छलियै। तऽ प्रदेश सरकार अहाँके यति दलित जे सब अहाँके भूमिहीन छै, ओकरा सबके सामाजिक रूपसँ बहिष्कृत कयल गेल छै, ओकरा सबके पहिले काम होबक चाही। ताहि हिसाबसँ डोम, मुसहर, तकर बाद ने अपनेके मेस्तर आओर हलखोर, एकरा सबके अहाँके आवासके रूपमे पहिने सम्पूर्ण जते छै ओकरा सबके आवास निर्माण कऽ दी। ओकरा सबके भूमि, जे भूमिहीन सब छै ओकरा सबके भूमि हमसब दी आ तकर बाद ने रोजगारके व्यवस्था करी। आओर ओकरा सबके सबसँ बड़का समस्या छै रोजगारसँ पहिले नागरिकताके समस्या छै, तऽ ओकरा सबके नागरिकता केना भेटतै ओहू प्रति प्रदेश सरकार अहाँके गंभीरताके साथ लेने छै, अगाड़ी बढ़ि रहल छै आओर संघीय सरकार जोड़े समन्वय करऽके काम करि रहल छै। एहिठाम अहाँके एकटा बात उठेलक उप मेयर साहेबा कि अखुनता हमरा सबके कर्मचारी सबके नियुक्ति करऽके नीतिगत कठिनाइ छै, कानूनी कठिनाइ छै, ओ यथार्थ बात छै। ओ अहाँके कर्मचारी भरनाके काम जे छै ओ काम अहाँके प्रदेश सरकार करतै। जे स्थानीय तहने कते कर्मचारीके आवश्यकता छै ओहि अनुसारके ओ सब अहाँके डाटा देतै। तऽ लोक सेवा आयोगके गठन भऽ चुकल छै। आब हमसब बहुत जल्दी हरेक तह तबकाने कर्मचारी भर्ना करऽ जा रहल छी। आ पहिनहि हम जानकारी करेलियै कि जकर जते जनसंख्या छै ओहि जनसंख्याके आधार पर हरेक तह तबकाने मात्रे अहाँके सर सफाइने नहि, हरेक तह तबकाने ओकरा जनसंख्याके आधार पर ओकर अहाँके आरक्षण सीट भेटतै। ताहि दुआरे आब दलित जनजाति आदिवासी सबके सेहो पहुँच होतै, से हम जानकारी कराबऽ चाहब। एहिमे ई क्लियर करब चाहै छी, जेना केंद्र सरकार निचला तहके जे कर्मचारी होइ छै, जे श्रेणी विहीन भेलै, जेना सर सफाइ कर्मचारी, ड्राइवर भेलै, हेल्पर भेलै, एहि सबके दरबन्दी हटाए चुकल छै स्थायी क्षेत्रमे। प्रदेश सरकार जेना आब आरक्षणके बात कऽ रहल छै, तऽ ई श्रेणीवला कर्मचारी खरीदार सुब्बामे लागू हेतै या श्रेणी विहीन जेना मिस्त की कहै छै सर सफाइके भेलै, ड्राइवर भेलै, एहियो सबमे अहाँ सब लागू करबै? श्रेणी विहीन सबके अहाँके अखुनता लोक सेवा द्वारा नहि जाय पड़ै छै, तऽ श्रेणी विहीन कर्मचारी सबके जेना एहिठाम अहाँके बहुत सारा क्वेश्चन सब अयलै, जायज क्वेश्चन छै, अहाँके ओहिठाम श्रम शोषण भऽ रहल छै, ओकरा सबके करार नहि नियुक्ति कऽ कऽ जाहि किसिमके अहाँके ओकरा सबके सेवा सुविधा भेटक चाही ओहि किसिमके सेवा सुविधा नहि भेटै छै। काम कऽ लेलाके बाद ने ओकरा सबके अहाँके पेंशन भेटक चाही, जे नौकरीके बाद ने बहुत नीक क्वेश्चन उठेलक। जखन ओ जवान रहै छै ओ सेवा करै छै अहाँके, लेकिन ओ बाद ने ओकरा ओ वृद्ध भऽ जाइ छै तऽ ओकरा जाहि किसिमसँ पेंशन भेटक चाही ओ पेंशन नहि भेटै छै। उहे एकटा विभेद छै। ताहि दुआरे एहि विभेदके अन्त करऽके लागि जे श्रेणी विहीन कर्मचारी सब छै ओकरो थाइ नियुक्ति होबक चाही आ ओकरा सबके पेंशन भेटक चाही, ओकरा सबके श्रम शोषण नहि होबक चाही। ताहि प्रति प्रदेश सरकार अहाँके काम करि रहल छै, ओहि सम्बन्धी कानून लतै आर कानून लाबि कऽ ओकरा सबके अधिकारके सुनिश्चित कयल जेतै। एखन एहि पर ठोस निर्णय नहि भऽ चुकल छै, अहाँ कहऽके अवस्थामे नहि छियै जे हिनका सबके थाइ हेतै श्रेणी विहीनके? नहि, थाइ करऽ पड़तै, थाइ हेतै। एहिके लागि हमसब कानून निर्माणके क्रममे छी, हमसब कानून लबै आओर ओहि कानून अनुसार एहि कर्मचारी सबके जे श्रेणी विहीन कर्मचारी सब छै ओकरो सबके अहाँके थाइ कयल जेतै। प्रदेश सरकार थाइ करतै। प्रदेश सरकार थाइ कयल जेतै, ओकरो पेंशन भेटतै आओर ओकरा सबके कम पैसा ने काम करऽ नहि पड़तै, ओकरा सबके श्रम शोषण नहि हेतै। फेरसँ सहभागीमे आबऽ चाहै छी जिनका प्रश्न होइ कृपया तेसर लाइनमे युवा साथी छथि। हमर नाम नवीन यादव भेल। सर से क्वेश्चन ई राराबाग कॉलेज ने सर 27टा जमा कार्यालय सहयोगी कहिके मगर कोनो समयपर काम नहि होइए। जेना अपने देख सकै छियै एखन तो राराबागमे छी अपने आयल गेल, कोनो समयपर कोनो काज नहि भेलै। जेना जेम्हर देखै छियै गार्डनोके देख सकै छियै अपने, गार्डनो जेहने लथालिंग रूपमे हइ या कोनो भी जतेक भी काज छै गेट खोलऽसँ लऽ कऽ अहाँ कोनो भी चीज देखबै कोनो चीज समयपर नहि होइए। कचराके लऽ कऽ देखबै या कोनो चीज देखबै सबकिछु ओहने छै। दोष किनकर भऽ सकै छै? अहाँके क्रॉस क्वेश्चन एगो मात्रे बुझऽ जी। चाहलहुँ हँ। बुझऽ यदि सर चाहलहुँ। सफाइ नहि भऽ रहल छै, जेना दरबन्दीके बात अहाँ कहलियै, जी 27 हम गोटे कहलियै। 27टा जमा कार्यालय सहयोगी रूपमे सर एहिमे। अच्छा, लेकिन काज नहि भऽ रहल छै। कुछ काज नहि भऽ रहलै। ककर गलती भऽ सकै छै? काज एहिमे सर प्रशासनके गलती है सर। प्रशासन ये कि काज ये दरबन्दीमे है 27 कोइ मगर काज एहिठाममे नहि करी। धन्यवाद। इन्द्रजीत जीसँ खास लऽ लै छी। ओना तऽ अपनो कहलखिन हँ जे प्रशासनके जिम्मेवारी भेलै, लेकिन एगो बात तैयो जेना दरबन्दी भेलै, आदमीके नियुक्ति छै, सम्बन्धित जगहपर काज नहि कऽ रहल छथि साथी सब, दोसर जगह जाकऽ काज करै छथि, अहाँ सबके किछु भूमिका भऽ सकै छै एहिमे या की कारण भऽ सकै छै जे एना नहि भऽ रहल छै? सर एहि जे कहलकै साथी कि राराबा कैंपसमे 27 गोरा कहलकै, हुनका ई चीज नहि मालूम। सर सफाइ कर्मचारी अहाँके 3 गोरा छै, बाँकी बात अहाँके कार्यालय सहयोगी आ माली छै। आ लगभग देखल जेबै तऽ राराबा कैंपसमे लगभग अहाँके 100 गो 150 रूम होतै। आ 100 गो 150 रूम है, एते बड़का फील्ड छै, बाथरूम छै, शौचालय छै, आ ओहिमे अहाँके जमा 3 जना कर्मचारीके रखल गेल छै। ओ 3 जना कर्मचारी अहाँके 100 गो 150 रूम सफा कऽ सकै छै? सम्भव वाला बात छै? नहि छै, नहि सम्भव। लेकिन जिनकर छै काज ओ रहऽ पड़लै ने, करऽ पड़लै ने। ओ सब अहाँके रहै छै, रह के काज आज करै छै। आब भऽ सकै छै काज आज घर आरके भेल तऽ ओसब कनि छुट्टी भऽ गेल, लेकिन देखै छियै हमसब तऽ काज ओसब करि रहल छै। नहि कऽ रहल से बात नहि, काज अहाँके बढ़िआँसँ करि रहल छै। आब एहिमे किछु छै कि यदि प्रशासनोके किछु कमी कमजोरी छै, ओकरा आरके सर सुविधा नहि देलक, ओकरा आरके मतलब गार्डिंग जे करैके चाही ने, ओहि हिसाबसँ नहि केलक। अपनो मतलब अथी रहल ताहि हिसाबसँ रहै छै। ताहि लऽ कऽ कनि समस्या तऽ कनि आ रहल है। सर सफाइ तऽ देखल रहल छै, नहि भऽ रहल। फेरसँ सहभागीमे आबऽ चाहै छी। उम्हर पुरुष सहभागीके हाथ देख रहल छी। एहि बार देखल जाइ छै सर कि प्राय अस्पताल रोडमे हमसब प्राय देखै छियै जे 50,000के रूम भाड़ा तिरै छै, स्वीपरके 500मे काज करबै छै। सर सफाइ बिना ग्लव्स, बिना कोनो साधन, मतलब अपनेके अनेक रङ्गके बेमारी खुला हाथसँ छुइ छै। ओहिमे कते रोग सड़ैवला होइ छै, कते नहि सड़ैवला होइ छै। एहिमे मतलब प्राइवेट संस्था सबमे मतलब बराबर अइसन देखल जा रहल छै। एहि चीजके लागि कनि हम सरकारसँ ध्यान आकर्षण कराबै चाहै छियै कि प्राइवेट निकाय तरफसँ श्रम शोषण सर सफाइ प्रति बेसी छै। नाम हमर भुवनेश्वर मल्लिक डोम भेलै सर। हमरा सबके देखियौ, सात पुश्तैन सर नेपालमे भऽ गेलै। हमरा हमर घर पहिने छलै कतऽ तऽ डामही, बुझल गेली सर। ओहि नागरिकता बनेली सर, तऽ ओहि हमर बाबू से नागरिकता पहिले नहि बनेने रहै। आब हमसब बनबै गेली सर, तऽ हमरा सबके जन्मसिद्ध नागरिकता, जन्मसिद्ध नागरिकता हमसब फेक देने रहियै। आब ओ कथी कहलकै सब गोरा, ई तोरा बोलो जन्मसिद्ध नागरिकता भेबे कहलऽ तऽ बेटाके बोलो वंशज हेबे करतऽ सर। अब चारि गोरा पाँच गोरा कहलकै, हमसब तऽ लऽ लेलियै सर। आइ बसाइ कऽ के सर हमसब 12 नम्बर वार्डमे एलियै। आ 12 नम्बर वार्डमे सर जे एलियै, आब अखनी जे सचिवके जाइ छी कहै जे सर हमरा बेटा बेटीके जन्म दर्ता कऽ दू, तऽ सर कहै छै नहि, तोरा जइयो ने से लेने तऽ सराय बसाय तैयो ने बोलबो तऽ से कहै। सर हम एतबे एतबे बात है सर हम। मंत्री जी, दू गो बात एलै। एगो श्रम शोषण, कम तलब दऽ कऽ काज करेनाइ, आ नंबर 2 नागरिकते बनऽमे समस्या हेतै, तऽ शुरुआतोमे अहाँ कहने रहियै जे रोजगार केना भेटतै। दुनू प्रश्नके जवाब। एहिमे खास कऽ के जे देखल जाय तऽ बहुत ज्यादा श्रम शोषण भऽ रहल छै आओर जिम्मेवारीके बात छै, अपन दायित्व वहन करऽके बात छै। तऽ ई सिर्फ हम ई बुझि रहल छियै कि निश्चित तहने जिम्मेवारी वहन नहि करै छै से बात नहि छै। कहलकै ओहिके जिम्मेवार के छै? प्रशासन छै। प्रशासन अहाँके सही ढङ्गसँ काम लगा सकलकै कि नहि लगा सकलकै, सही ढङ्गसँ काम करा सकलकै कि नहि करा सकलकै, ओकर जिम्मेवारी अन्तर्गत पड़ै छै। ताहि दुआरे हम की कहऽ चाहब, अखुनता शिक्षा क्षेत्रके बात देखियौ, हम तऽ कहब लेक्चरर सब हरेक घण्टी लै छै। हमरा तऽ नहि बुझाइ रहै, लेक्चरर तऽ कमती ने अहाँके मास्टर डिग्री कयने छै। ओ जिम्मेवार नागरिक छै, शिक्षित नागरिक छै। ओ अहाँके अपन जिम्मेवारी वहन करि रहल छै तऽ नहि करि रहल छै। तऽ ई देखल जाइ छै कि अखुनता दण्डहीनताके अवस्था बहुत ज्यादे छै। ओहि दण्डहीनताके अवस्थाके जाले तक समाप्त नहि करबै ताले तक अहाँके सुशासन नहि कायम भऽ सकैए। प्रदेश सरकार ताहि दुआरे एहि प्रदेश नंबर 2 ने सुशासन सम्बन्धी कानून लायल गेल यऽ आ सब गोटेके हरेक निकाय, हरेक तबका ने रहल अहाँके नागरिक सबके, कर्मचारी सबके जिम्मेवार बनायल जेतै आ ओकरा सबसँ अहाँके सेवा लेल जेतै। सेवा प्रदायक जखन अहाँके जिम्मेवार भऽ जाइ छै तऽ सेवाग्राही, जब सेवा प्रदायक अहाँके जिम्मेवार होइ छै तऽ सेवा प्रदायक जे होइ छै ओ सचेत भऽ जाइ छै। ताहि दुआरे हमरा सबके सचेत होनाइ जरूरी छै, हमरा सबके जिम्मेवार बन होनाइ जरूरी छै। ताहि दुआरे एहि दण्डहीनताके काम हटाबऽवला काम प्रदेश सरकार द्वारा कयल जेतै। आओर दोसर दोसर बात कि श्रम शोषण जखन भऽ रहल छै तऽ ओहि श्रम शोषणके कानून निर्माण कऽ कऽ कड़ाइके साथ ओकरा समाप्त कयल जेतै। आओर दण्डहीनताके हम बात केली, कहलक ओ ठेने छलक कि 50,000 रुपैआ अहाँके एकटा रूम भाड़ा नहि लऽ रहल छै। ओ 50,000 रुपैआ रूम भाड़ा लऽ रहल छै, ओहो गैर कानूनी तरीकासँ लऽ रहल छै। हम जानकारी कराबऽ चाहब, ओ अहाँके कानूनी हिसाबसँ 10,000 ने रूम देने रहै छै, लेकिन सरकारसँ कर छलके हिसाबसँ अहाँके 10,000 ने ओ करार केने रहै छै, लेकिन ओ लै रहै छै, लै छै कते तऽ 50,000 रुपैआ। जब 50,000 रुपैआ लेबऽके कारण मारने के पड़ै छै? आम जनता पड़ै छै, आम नागरिक पड़ै छै। ताहि दुआरे हम अहाँके स्थानीय सरकारसँ समन्वय कऽ कऽ जे रूम सबके भाड़ा छै ओहि भाड़ापर सेहो रेट निर्धारण कऽ कऽ मात्रे लै, ओहिपर प्रदेश सरकार गम्भीर छै, सचेत भऽ कऽ गम्भीरतापूर्वक अगाडि बढ़तै आ एहि कानूनके सेहो कानून निर्माण कऽ कऽ कानून कार्यान्वयन करऽवला काम करतै कि जनता कोनो भी हालतमे नहि ठकाय, जनताके सेवा सुविधा भेटै। सरकार की कऽ सकै छै पहल? न्यूनतम पारिश्रमिक भेटै सबके बिना कोनो कमी कटौती, जेना एजेंटके थ्रू गेल या करारमे भर्ती भेल तऽ सरकारिए निकाय द्वारा कम कऽ देल जाइ छै, तलब कम देल जाइ छै, एहिमे की कऽ सकै छै प्रदेश सरकार? देखियौ, एहिमे एकटा बात केतना छै की छै, जो दूसरे को समझाते हो उसे स्वयं कितने अपनाते हो। सबसँ बड़का प्रश्न सरकार पर छलियै। अखन हमरा सबके ई सरकार नया है, पहिने केंद्रीकृत सरकार रहलियै, केंद्रीय सरकार रहलियै, तीन तहके सरकार नहि छलियै। अहाँके सरकार श्रम निर्धारण करै छै, एक आदमीके एक दिनके रोजगार एते कहि कऽ अहाँके तोकै छै। लेकिन दरबन्दी अहाँके देखबै, शिक्षके सबके एकटा उदाहरण देब, वोलेंटियर शिक्षक कहै छै, दरबन्दी शिक्षक कहै छै, अस्थायी शिक्षक कहै छै, ओकरा सबके अहाँके तलब कते दै छलै सरकार? तऽ पहिने 2000 पर काम करऽके लागि बाध्य छलै, अखन तऽ 6000 भेलै। 6000 ओ श्रम शोषण छै। तऽ जाले तक सरकार अपना गिरवानमे हाथ नहि झकतै ताले तक अहाँके ई समस्या समाधान नहि होइवला छै। जाले तक सरकार सुशासन अपने लसँ शुरू नहि करतै ताले ई समस्या समाधान नहि होइवला छै। ताहि दुआरे हम सरकारके एकटा मन्त्रीके हैसियतसँ की कहब, सरकार अपने लसँ शुरू करतै आ जे अहाँके श्रम शोषण होइ छै ओहि श्रम शोषण अन्त करऽके लागि सरकार गम्भीरता साथ अहाँके पहल करतै, अगाडि बढ़तै। उपमेयर जी, अहाँ सबके नगरपालिकामे न्यूनतम पारिश्रमिक सफाई कर्मचारीके नगरपालिकाके तहत जे काज कऽ रहल छथि ओ भेट रहल छै कि नहि, एहिके अनुगमन कऽ रहल छी अहाँ सब? जे श्रम शोषण कहबा चाही से वास्तवमे भऽ रहल छै। एहिपर कोनो चोरा छिपाके ई बात नहि कयला कि रियल जे बात जे घटना सब घटि रहल है हमसब अपना नजरसँ स्थानीय सरकार सब देख रहल छी। एहिमे कतहु ने कतहु हम देख रहल छी कि कर्मचारी तन्त्र जे निजामती कर्मचारी तन्त्र सब जे है हुनका सबके कनि करारमे आब ज्वालादारीमे रहल कुचिकार सर सफाइ साथी सब, तऽ हुनका सबसँ कनि हेपल किसिमसँ हुनका सबके देखलक जे हुनका सबके श्रम शोषण वास्तवमे मन्त्रियो जी कहलकै आओर साथियो सबसँ विषय आयल, बहुते इम्पोर्टेंट विषय है कि श्रम शोषण वास्तवमे भऽ रहल है। तऽ ई श्रम शोषण केना कऽ अन्त होतै, स्थानीय सरकार प्रदेश सरकार से हमसब समन्वय कऽ कऽ ई श्रम शोषणके एकटा हमसब कार्यक्रमे जकाँ राखिकऽ हमसब ई सब अन्तमे हमसब लगबै से हमसब प्रतिबद्धताके साथ। आ साथी सबके हम इहो कहऽ चाहब कि अहाँ सब आक्रोश निराश नहि हो, अहाँ सब तीन तीन तहके आब तीन तीन टा सरकार है, ओहि दुआरे अहाँ सब एहने एहने ठाउँमे अहाँ सब ई अपन अपन आवाज राखू, लुका कऽ मनमे नहि राखू। अहाँ सब आब मनके बात बाहर निकालू, फेर सुनतै नहि विषय एतै नहि तऽ जानकारी केना होतै, अहाँ सब अपन अधिकार केना पेबै, केना अहाँ सबके अधिकार सुनिश्चित होतै। ओहि दुआरे अहाँ सब अपन अधिकार लिएके लागि कहबीमे है कि अधिकार नहि दै है तऽ छीनोके लिए पड़ै है। अहाँ सब अपन अधिकारके लागि ठाउँ ठाउँमे अहाँ सब स्थानीय सरकार लग अपना अपना ठाउँमे अपना अपना नगरपालिका सबमे आवाज राखू। आओर हमसब स्थानीय सरकारके हमरा सब प्रदेश सरकार से हमसब प्रदेश सरकारके अखनो कानून मंत्री जीके हम ई कहऽ चाहबै कि काड़ा से काड़ा रूपमे जे दलित पिछड़ा वर्ग सबके उनका सबके जे थप कानून कुछ बनायल जाय आओर उनका सबके जे श्रम शोषण भऽ रहल है से जल्दी से जल्दी अन्त होइ। इंद्रजीत जी, सबसँ पहिलका बात, एखन जे करारमे होइ, ज्यालादारीमे होइ या जे हिसाबसँ कर्मचारी सब छथि दलित समुदायके, हुनकर सबके तलब की पर्याप्त छै? आ दोसर बात, ई श्रम शोषण आ कम तलब देनाइ कतेक यथार्थ छै? ई वास्तवमे सही बात है सर कि अहाँके अभिये देख लियौ ने, जनकपुर नगरपालिकामे अहाँके 18,000 रुपैआ दे रहल है, अही आँखा अस्पतालमे 9,000 रुपैआ 8,000 रुपैआ दै, जबकि 8 घण्टा ओकरा आरके ड्यूटी लै छै। बरहतवा नगरपालिकामे अहाँके ओहू अहाँके 6,000 7,000 रुपैआ दै छै। आ कुछ साल पहिले हम जे सुनने रहियै अहाँके राज विराजमे भी अहाँके 9,000 8,000 रुपैआ दै छै। फेर अहाँके ओ कथी कहै छै लाहनमे अहाँके फेर 18,000 रुपैआ दे रहल छै कि तेहन किसिमके भऽ रहल छै। एहि कारणसँ की भऽ रहल है कि एकर आरके बाल बच्चा सब श्रम बाल श्रम करैके लेल मजबूर भऽ रहल है। ओकरा आरके तऽ तलब ओतने दै छै, 8 घण्टा ड्यूटी लऽ लै छै, 8 घण्टा ड्यूटी लेतै तऽ दोसर ठाम आब काम करै लागि हेतै नहि, तऽ नहि भेला कारणसँ ओसब अपन बाल बच्चाके पढ़ाइ छोड़ाके लगभग 12-13 बरसके बच्चा रहल तऽ ओकरा आरके कोनो काज आज भऽ गेल तऽ बौआ घरे बैसल रहै छै, घुमैत उमैत रहै छै, पढ़ाइ अढ़ाइ तऽ करै नहि है। तऽ ओकरा आरके बाल श्रम करै लागि घरोसँ कुछ मजबूर कऽ दै छै। ओहो बच्चो सब अपन कुछ अपना पॉकेट खर्च करैके लेल बाल श्रम अभी भी होटलमे अहाँके देख लियौ, बहुते ऐसे जनकपुर होटलमे अहाँके बैंकमे होतै, हरेक अथी ठाउँपर देख लेबै कि बाल श्रम सब करि रहल छै। ई बात वास्तव चीज है। आ तलबो अहाँके 7,000 8,000 रुपैआ। अभी अहाँके प्राइवेट अस्पतालमे देखियौ कि सर सफाइ कर्मचारीके 6,000 7,000 रुपैआ दै छै। ओहीमे डॉक्टर साहब सब की कऽ रहल, जे सरकारी ठाउँपर काज करै छै, ओ अपनी ड्यूटी नहि कऽ के लगभग 4 घण्टा 2 घण्टा बैसै छै, लेकिन सर सफाइ कर्मचारी आरके अपना क्लिनिकमे, अपना हॉस्पिटलमे 8 घण्टा ओकरा कहै छै बैस, आ बैसलाके बादमे ओकरा तलब 6,000 7,000 रुपैआ दै छै। श्रम शोषण कऽ रहल छै, है ना? तऽ ई सबके समस्याके समाधान करैके लेल हम मंत्री साहबसँ कहबै कि जेनाकि भारतमे अहाँके दिल्लीमे सर सफाइ कर्मचारी सब आन्दोलन केने रहै, ओहो सर सफाइ कर्मचारी आरके थाइ नहि केलकै, तऽ नहि केलाके कारणसँ ओसब आन्दोलन केलकै। आन्दोलन केलाके बादमे ओसब जे माँग रखलकै कि राष्ट्रीय सर सफाइ आयोग गठन होइ, तेहने मंत्री साहबके कहबै कि प्रदेश सर सफाइ आयोग गठन करै आ ओहिमे अहाँके सर सफाइ कर्मचारी आरके जते भी समस्या है समाधान करै। बाल श्रम होइ अथवा ओकरा थाइ नहि करि रहल छै, कम तलब दे रहल छै, ओ अहाँके प्रदेश आय सर सफाइ आयोग से तहत से ओकर समस्याके समाधान करबै, उहे मंत्री साहब से विनती कर रहल छी। आब अंतिम प्रश्न लेबऽ चाहब सहभागी सबके, जिनका प्रश्न राखऽके छै ओतऽ पुरुष सहभागी। हमर नाम रोहित कुमार महरा है, हम दलित वर्गमे पढ़ै छी। हम सुन देखियौ एते गरीब छियै, ओते कष्ट कऽ के दुःख कऽ के पढ़ि लिखके अगाड़ी बढ़ै चाहै छियै। कोनो कोनो संस्था सबमे पढ़ि लिखके नामो निकाललियै, ओ नाम निकललाके बाद भी हमरा सुनके पास पैसा नहि, पैसा मङ्गलक, पैसा नहि देलियै, ओ नौकरी हमरा सुनके हाथसँ चलि जाइ। धन्यवाद। सर हम तऽ एतबे कहै लए चाहब, हम तऽ 9 बरस ओहि राराबा कैंपसमे काज करि रहल छी आ ई 300 के रोजसँ हमरा दे रहल है, आ तैयो भी दबाव सब कोइ दे रहल है, नहि करबै नीकसँ तऽ अहाँके हटा देबै। ई नीक बात तऽ नहि भेलै। आ वही 8 घण्टा ड्यूटी लै छी, एक बेर 12 बजे खाना खाइ लए गेली आ फेर 1 बजे आबे पड़ै है यहाँ। आ सबके शाखा सबमे प्यून है आ तैयो भी कहतै अहाँ साफ करू, आ नहि करबै तऽ ई कहतै नहि केलियै अहाँ साफ। आब एकर नहि कऽ देली तऽ ई जते कहै हाकिमके, चीफ सरके जते कहै ई नहि करी साफ, बोलू एकरा हटा दिअ। ई नीक वाला बात तऽ नहि है। अपना मेस्तरो है सेहो सब रहै हमरा पर चौप लगेने, बोलू ई साफ कऽ दै है, आ बोलू हमसब नहि करै छियै। दोसर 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 साथीके। रामतला महरा भेलियै तऽ हमरा सबके घर दुआर नहि छै, घर सब गिरल है, हमसब दलित अथीमे छी बैठल अलानी जगहमे, हमरा सबके घर केना होतै? ठीक बनतै छै, धन्यवाद धन्यवाद। नमस्ते, म देवमाया लामा, घर चाहिँ मेरो बटेश्वर गाउँपालिका वार्ड नम्बर 3, म हाल चाहिँ रामानन्द चोक वार्ड नम्बर 8। मेरो के अरे समस्या र मेरो प्रश्न भनेको चाहिँ यहाँ प्रदेश सरकार मन्त्रीजीसम्म चाहिँ राख्न चाहन्छु केही कुराहरू चाहिँ। मैले चाहिँ केही के अरे यो एउटा दलितलाई चाहिँ फोकस गरेर केही कार्यक्रम लिएर मैले चाहिँ यो नगराई नगरपालिकामा गएको थियो। त्यहाँनिर चाहिँ दलितहरूलाई समावेश गरेर कार्यक्रम पनि गऱ्यौँ, 6 महिनासम्म कार्यक्रम गरेँ। उहाँ एकजना चाहिँ विधवा हुनुहुन्छ, उहाँको 2टा छोरा छ, उहाँसँग कुनै पनि यस्तो आय स्रोतको कुनै पनि व्यक्ति नै छैन कि उहाँलाई कमाएर दिने, तर पनि उहाँको छोराहरूको चाहिँ नागरिकता छैन। उहाँसँग चाहिँ नागरिकता नभएपछि चाहिँ हामीले चाहिँ उहाँलाई एउटा समूहमा जुन दर्ता गर्नुपर्ने थियो उहाँलाई चाहिँ त्यही सेवा सुविधाबाट वञ्चित गरायो। यो नागरिकताको व्यवस्थापन चाहिँ कहिलेदेखि हुने हो? व्यवस्था यो कहिले आउने हो नि? यो प्रदेश सरकारले चाहिँ यसको के व्यवस्था चाहिँ कहिलेसम्म ल्याउने? यो प्रश्न चाहिँ म प्रदेश सरकारलाई राख्न चाहन्छु। धन्यवाद। मंत्रीजी, खास कऽ कऽ 2 गो 3 गो के सारांशमे इएह प्रश्न एलै। नंबर 1, रोजगार नहि भेट रहल छै, भेट रहल छै तऽ श्रम शोषण कयल जा रहल छै तलब कम दऽ कऽ। एगो युवा साथीके छलै जे नाम निकालबो केलहुँ लेकिन घूस माँगि रहल अइ ओ जॉब लेबऽके लेल। आ ताहिके बाद महिला सहभागीके छलै जे नागरिकता सबसँ प्रमुख समस्या, घरके कमी, ई सबके लेल जेना 2 गो 3 गो बात एलै। प्रदेश सरकारके आंतरिक मामिला तथा कानून मंत्रीके हैसियतसँ अहाँ की की सहयोग कऽ सकै छी या एहिके लेल प्रदेश सरकारके आगामी की योजना भऽ सकै छै? सबसँ पहिने तऽ भ्रष्टाचार चरम सीमा पर चलि आयल छै, एकरा नियंत्रण हमसब जाले नहि करि सकै छी ताले तक हमसब अहाँके एहि प्रदेशके सबल प्रदेशके रूपमे स्थापना नहि करि सकै छी। ताहि दुआरे भ्रष्टाचारके समाप्त करबाक लागि प्रदेश सरकार सुशासन सम्बन्धी विधेयक लाबि चुकल छै और आबऽवला दिनमे एहन भ्रष्टाचारी जे अहाँके दक्षता और क्षमताके आधार पर नहि कि घूसके आधार पर काम देबऽ चाहतै ओकरा सबके प्रदेश सरकार कानून अनुसार कड़ासँ कड़ा कार्रवाई करतै। और हमसब सम्पूर्ण एहन अहाँके दलित गरीब सबके पहुँचके लागि हमसब कानून सेहो निर्माण कऽ चुकल छी, जे हम पहिने कहि चुकलियै। दोसर बात, अहाँके नागरिकता सम्बन्धी समस्याके बात कहलक। नागरिकता सम्बन्धी समस्या बहुत जटिल समस्या छै आओर नागरिकता प्रदेश सरकारके माथत नहि रहऽके कारण ओ संघीय सरकार अहाँके नागरिकता देबऽवला काम करि रहल छै। ताहि दुआरे संविधानके धारा 10 ने अहाँके सम्पूर्ण नेपाली नागरिकके नागरिकता भेटक चाही कहलाके बावजूदो संघीय सरकार नागरिकता सम्बन्धी कानून नहि लेलाके कारण नागरिकतासँ हजारो अहाँके नागरिक सब, नेपाली नागरिक सब अहाँके गैर नागरिक भऽ कऽ बाँचऽके लागि बाध्य भऽ रहल छै। ताहि दुआरे एहि विषयपर प्रदेश सरकार अहाँके सदनमे यति महत्वके प्रस्ताव दर्ता करा कऽ संघीय सरकारके हमसब जानकारी कराबऽके काम करब, समन्वय करऽके काम करब आ जल्दीसँ जल्दी नागरिकता सम्बन्धी विधेयक लाबि कऽ गैर ना अथी जे नागरिक सब जे छै, जे नागरिकतासँ विहीन छै, ओकरा नागरिकता देबऽवला काम करब। दोसर बात, हमसब अहाँके श्रम शोषण रोकऽके लागि प्रदेश सरकार कानून बना कऽ ओकर कार्यान्वयन करऽके काम करत। दोसर बात, हम तेसर एहिमे की कहऽ चाहब, एकटा फुल टाइमर जे 8 घंटा ड्यूटी करतै ओकर न्यूनतम तलब कते हेतै? जेना इंद्रजीत जी कहलक कि हमरा विभिन्न जगहसँ 18,500 19,000 जे न्यूनतम तलब छै ओ न्यूनतम तलब अहाँके भेट रहल छै, जे अहाँके भेटबाक चाही। दोसर बात, कुछ कर्मचारी सब, कुछ साथी सब अहाँके पार्ट टाइम सेहो काम करऽ चाहि रहल छै। तऽ पार्ट टाइम काम करऽ चाहि रहल छै तऽ 8 घंटा ड्यूटीके लागि कते तलब भेटबाक चाही? तऽ 1 घंटा ओ ड्यूटी करै छै तऽ 1 घंटाके अहाँके ओते तलब भागा 8, ओते बराबरके जे पैसा अबै छै तऽ ओते बराबरके पैसा जे नहि अतै आ ओहिमे काम करतै तऽ ओकरा पर प्रदेश सरकार कड़ासँ कड़ा कार्रवाई करतै आ श्रम शोषणके अहाँके समाप्त करतै आ तकर बादे अहाँके समृद्ध समाज निर्माण भऽ सकैए। ओहिपर प्रदेश सरकार काम करि रहल छै आ बहुत जल्दी ई कानून हमसब लाबऽके काम करि रहल। बेस, तऽ आइके जनमंचके बहस एतहि समाप्त करब। बहसके बारेमे अहाँ सब अपन अपन सलाह सुझाव पठा सकै छी। ओहिके लेल हमर सबक ठेगाना रहल अछि अपन टेलीविजन, भ्रमरपुरा चौक, जनकपुर धाम। सम्पर्क नंबर 041 530 601, 041 530 603। Email address janmanch.apantv@gmail.com। अहाँ सब हमर सबक सामाजिक सञ्जाल यूट्यूब तथा फेसबुक पर कार्यक्रम देखऽ के साथे सलाह सुझाव पठा सकै छी। आइ के जनमंच में संपूर्ण सहभागी के साथ तीनू गोटे अतिथि के बहुत बहुत धन्यवाद दैत कार्यक्रम से विदा चाहब। फेर से हम सब उपस्थित हेबे करब। ता धरि के लेल नमस्कार, धन्यवाद।